से फोन करलकै या मौगी बहिन के नहि तन खाली पैसे पैसा भुकै छै। दिवाली आबि गेलै, छठि आबै वाला छै, साला रवि छियै, ठेकेदार के कहतियै पैसा कौड़ी दै लए, केना गेलै दुनू छोरा रे? शुक्ला रे, कने छी रे? कना गेली शुक्ला बाबू रे? ए शुक्ला, कना छी रे? अरे घर से रे बाबू शुक्ला, कना छी रे? ई छोरा से तऽ हमरा दिमाग खराब करि के राखि देलकै। कना बैठल छी तू रे? रे रे भोसड़ी वाला, तू एतऽ बैठल छी रे? मने की तोरा घर से फोनो करलको या? हमरा फोन कर कर ने। की से कहलको? पैसा मदरा मांगे चोत, रे तू घर। पैसा नहि भेजबी घर? तऽ भेजबे ने। कहिया भेजबी? खाली हमिये टा बेटा छियै। तऽ तब खाली हमिये टा बेटा छियै। तब एकटा के दस देरी? रुपया जे छै, हम कमाबै छै तऽ की करै छौ? अरे दारू पिया के बार ने हमर गप बुझै छै, कना किया ने छै, नहि बुझतै? छै। चलो ने, दुनू गोरा मारि के इलाज चलतै, करबै। चल तऽ कना छै, खोज चलो तऽ तऽ कना खोज। छै, कना छै उ बैठल मखना? ई ओतऽ बैठल छै। चल तऽ देखै छियै, दारुए भरि दिन। पैसा नहि भेजबी घर? पैसा हमरा कोनो वो बेटी छै, हम पैसा बेटी नहि छौ? हमरा नहि छै, हमरा कोई मतलब नहि छौ। खाली हमरे टा बेटी छै? हाँ, तोरा बुढ़ा बुढ़िया की करबी? हाँ, तो बुढ़िया, वो बुढ़वा बुढ़िया छै तऽ 1000 भेज दू, 2000। 1000 भेज देबी? हाँ, भए गेलै आ बहुत। किस्ता जे उठेने छौ? किस्ता रे तू जान। आ तोरा भाग के जे बोल भेजबो तोरा करबी। दू चारिटा धिया पुता छै, तू भेजबी हम भेजबो, हमरा कोई मतलब ओ नहि। हमर धिया पुता छै। हाँ, आ मैं बियाह शादी कर ले। हाँ, तऽ कहियो जहिया हेतै तहिया। हाँ, बोला बोला। कमा के दै छै तऽ हमरा कोनो बे बेटी छै बाबू जे हमरा कमा के देबो? ओकरा कहाँ अपन झलता, हमरा कोई मतलब नहि छै घर दुआर से जाना तोहर। तऽ जहिया हेतै तहिया हमरा सोचि लेबो। हाँ, हमर ओहने छै, हमर अंडवे छै, हमरा कोई मतलब नहि घर दुआर से। बहुत करबह तऽ हमर माय बाप छै जे 2000 देबह महीना मे, ओहिसँ बेसी हम नहि देवाल छियै। चल तू ठेकेदार जाना। हिसाब करी चल। हाँ, ठेकेदार ला चल, हिसाब कर। हाँ, चल, कते पैसा निकले? हाँ, चल। चल। आगू आगू छै, चल आगू चलो। ई वाला हेल्पर सबके, मेसन सबके रूम। ठेकेदार कोई रूम में रहै? ठेकेदार है ही रूम में रहै छै। हाँ यार, रूम छै, चलो ने। ठेकेदार है साहब। ठेकेदार इएह छियौ? हाँ यार। इएह बुआ ठेकेदार? हाँ यार, ठेकेदार। हाँ, की भेलै? आबे जा बैठे। ठीक ठीक, ठेकेदार, हमारा हिसाब कीजिए, हमारा बाबू गाड़ फाड़ उठाना है। जड़ फाड़ देलको तऽ हमर गाय मारि लेबी हैं? पैसा लेबी? कते दिन से काम करै छी? 6 महीना से। मुंशी कतऽ छौ? ये रूम में छै। केतना काम करली, केना करली, कते खर्चे होली, बोला मुंशी के। हाँ, ठीक छै, हम बोलबै, तू बैठल रह। किया जो। तू ठीक छै, बैठल रह। ओकर बाद हिसाब होतो। कते गोरा तऽ सुतिया बैठल छै, सब हिसाबे करै लए बैठल छै। हाँ, ठीक छै, हम बोला रहल छी, हम बोला रहल छी। अरे मुंशी बोला गायब रहल छै एखन तुरंत। हे हे मुंशी, हमरा हिसाब कर, हमर ठेकेदार नहि करै छै काम पे नहि लग, तू जाना हिसाब करा, हमर कराबऽ। दारू पी गेली रे? हाँ, दारू पी लिए, कुछ पी लिए, सब हमर काम करे चार के। दिन तू काम कर लिया, सब दिन दारुए पी के? हाँ, दारू पी लिए तऽ हम अपन कमेला पी लिए, तोहर कमेला पी लिए, हमर काम जान। तब ने 10,000 टका लेली, की करली टका? जान ना काम होत, हमर हिसाब करो, पैसा फरियाबऽ काट के। अरे तो मुंशी से तू किए हल्ला करे छै? ठेकेदार ले जा ने। ठीक है, ठेकेदार मुंशी के ले जो, ठेकेदार हमरा नहि चिन्है छै। मुंशी, तू तऽ झूठ करे छै। तीन में दिन में 2 दिन काम करे छै, हफ्ता में 3 दिन। बोल ना करे से डायरी देखते ठीक है मुंशी तब ना ठेकेदार। तऽ लिखल छौ ने? हाँ अच्छा, हाँ, चलो ठेकेदार लग चलो, ठेकेदार हिसाब करा देना। ठीके छै, चलो तू चलो, ठेकेदार। चलो। हाँ, चलो ठीक है। चल चल, तोरा ठेकेदार ले तो कते टका लेलियै देखाबै छी, चल। चलो। हो हाँ, एकर हिसाब देख तऽ, होकला के, होकला के हफ्ता में 10 दिन, 10 दिन, कते दिना काम 10 दिन केलकै? काम करके 7 दिन के पैसा ले लेलकै आ बाद बाकी हिसाब कए के एकरा टका दए दह तऽ। एते लोग सब हिसाबे करे ले बैठल छै, ई बेसियो उपटाल छै रुपया से, रुका एकरे क्या दै हाँ छियै? तऽ एकरे क्या दह। तोहर हिसाब किताब तऽ जेना तेना बराबर छोड़ो, 1-2 हजार तो गिरानी हम जे तू पैसा के लेबे। तोहर बाप के की नाम छियौ? नरेंद्र मुखिया। बोला तो ओकरा। हमर बाप बैठले छै, हमर बाप के सुनाओ हिसाब के कदरे हमरा नहीं छै। ई तऽ 2-4 हजार गिरानी में छौ। ई काम करे छै हफ्ता में 4 दिना, 3 दिना छुट्टिए में रहै छौ। जेना तेना बड़का जे छौ ओकर ठीक करै छौ, ओकर 1-2 हजार निकलै छौ, तोहर चारि पाँच, 4-5 हजार निकलै छौ। एकर तऽ गिरानिए में छौ 5,000 टका, केना करबो बोलो? ई तऽ कहि रहे। चोरी छोड़ा रे। रे, तू तऽ कहै रही कि जे ठेकेदार लग बहुते काम करै छियै रे, सब दिना काम करै छियै तऽ पैसा कहाँ बचै छौ रे? बुढ़ चोदी, नहि तऽ की करै छी पैसा तू रे साला छौरी मोगी में ए, खाली हे, लागल मारियन, रहै छी रे, मारियन, तू रुको, पैसा रुको, कतऽ से रुको, बचतै रे मारियन की भेलै की भेलै ठेकेदार कहै छै ई जे हम बहुते काम करै छियै तऽ तू कहै छै पैसे नहि छै तऽ फेर ई पैसा काम गेलै करै कतऽ? छै ई हफ्ता में 3 दिना, ई हफ्ता में 3 दिना काम करै छै, 4 दिना सुतले रहै छै। हफ्ता में 5000 टके लए लै छै, तकर हिसाब की हेतै कह? टका लए के की करै छै ओ? घर तऽ देखै टका छै ने नहि दारू भेटै पी के बंडायल रहै छै, करै छै कि तू नहि देखै छै लोग संग रहै अच्छा छै। ठेकेदार एगो गप कह तऽ ई छौरियो मोगी से गप करै छै? छौरी आब हमे किया ने गेलियै, की करै छै नहि करै छै। एकर मुँह किया ने चन्हैर जकाँ लागै छै? हर समय तऽ आब संग हम थोड़े रहै छियै। 4 दिना काम करै छौ, 3 दिना छुट्टिए मे रहै छै। की करै छै? छुट्टी मे की करै छै हम किया ने करै गेलियै? छै ने, भरि दिन लागले रहै छै फोन। हे देख तोरी माय के चौधरी तऽ दारू पियै छै ओ। दारू पी पी के उंगरायल रहै छै, की करतै? एकर जे छै हिसाब कर लिअ, अखनी 5000 गिरानी मे छौ, तोहर 2-4 हजार निकले छौ, बड़का बेटा के ठीक ओकरो 1-2 हजार निकले छौ। आब तोही कह की करबह हम? की करबो, जेना तेना करि के दए दे पैसा, दिवाली छै हो। अच्छा दिवाली छै, 2-4 हजार हम दए देबो, कोनो बात नहि छै। पैसा हला पैसा छै, कोनो दिक्कत नहि छै, मगर एकरा समझाबऽ, बढ़िआँ से काम करतै। कते पैसा लेबऽ बोलो? एकरा तऽ हम गैर तोड़ देबै, तू रुको ने। आ जेना तेना हेतै समझाबऽ एकरा, पैसा के कोनो दिक्कत नहि छै, दए दै छियऽ। कते लेबऽ बोलो? 5000 ध्यान दे हो, घर पर दिवाली जे हो, सब धिया पुता कानै खीजै छै। अच्छा ठीक छै, ला ओकर टेंशन नहि लिए, पैसा ला तू आराम से भेजा, मगर समझा के सब बाबू के राखऽ आ बढ़िआँ से अच्छा काम कर। ठीक छै ठेकेदार, तोहर शुक्रिया रहतै। अच्छा ठीक छै, कोनो बात एहसान नहि। कहियो ने भूलबै हम। कोनो बात नहि, कोनो बात नहि, एना छै काम करब, मगर छोटका के समझाबऽ, बहुत बिगड़ल छौ। एकरा तऽ हम बेटी चोर के लाठी से गैर सीधा कए देबै हम। अच्छा ठीक छै, ठीक छै, कोनो बात नहि, बढ़िआँ से काम करब।